लडुआ आठी चलि आयल है विराटनगरसँ नरेशके देख कऽ। ये माँ जैसी है मेरी, मैं बहुत ज्यादा मानती हूँ इसको। गोलगप्पा पटनामे शिफ्ट भेल है विराटनगरसँ पटनामे। केयरलेस नहि करी, छोट छोट चीज कहियो काल बड़का भऽ जाइत रहै। तऽ अहाँ सब साथ छी, अहाँ सबके दुआ साथे प्रार्थना साथे तऽ सब ठीक भऽ जेतै गाइस। गुड मॉर्निंग साथी सब, नमस्ते नमस्कार प्रणाम सम्पूर्ण गोटे के। हमर बौआ दीभा सुतले है गाइस। देखली गाइस अहाँ सब हमर बौआ भोरे भोरे कते नीकसँ सुतल है। अखन भोरे भोर कते बजबै, 8 बजि गेलै गाइस। हमर बौआ भोरे कनि लेट तक लए सुतै है तऽ एकदम गहरा नींद है अखन ओकर, आओर बहुत नीक लगैत रहै सुतल देखै छियै आनन्दसँ, तऽ खुशी होइत रहै कि एकदम आराममे है कहिकऽ। आब कनि देरमे उठतै आधा घण्टामे, ताहिके बाद ई खाय लए कनतै। तऽ सब गोटा चलि गेलै शूटिंग करऽ। लडुआ आठी चलि आयल है विराटनगरसँ नरेशके देख कऽ। तऽ कथी कहू, सिचुएशन अभी नरेशके पहिलेसँ हल्का हल्का कहू ने हल्का ठीक है, लेकिन अभी दबाइ चलिते है। अभी अभी इएह अपडेट है नरेशके कि आब कनिका दबाइ सब चलतै 2-4 दिन। ई चीज एहन है गाइज, अहाँ सब सर्च कऽ सकै छी आओर अहाँ सबके कतेकके पतो होतै कि ई चीज जल्दी ठीक होइवला नहि है, एहिमे बहुत टाइम दिअ पड़ै, कनि टाइम लगै है। कतेक गोरा हमरा कमेन्टोमे कहने कि फूलो दीदी एहिमे टाइम लगै है, तऽ हमहूँ बुझलियै, मतलब पता लगेली तऽ कहलकै कनि टाइम लगतै, 1 महीना तक ओकरा अस्पतालमे भर्ती करऽ पड़तै आओर ताहिके बाद अथी होतै। देखियौ हम तऽ नहि, हमरो जाइके मन करैए विराटनगर अस्पताल ओतऽ गोलगप्पासँ भेटैला, लेकिन अभी नहि जाइ सकै छी। लेकिन हम जेबै, हम कहने छी दुइए गोरासँ, दुइए गोराके मात्रे भेट दैए 24 घण्टामे मात्रे। तऽ एना मिलाकऽ कैलाकि ओतऽ नरेशके घरोके आदमी सब हइ तऽ ओकरो सबके मन होइ हइ, कहियो कोइ अबै कहियो कोइ अबै, तऽ भेटऽके देखऽके मन करैत होतै। ताहि दुआरे कहलियै 2-4 दिन रुकि कऽ कनि ओकरा डोजो पड़ि जेतै, कनि ठीक भऽ जेतै तऽ जेबै तऽ देखबै, हमरा चिन्हतै बजतै तऽ खुशियो लागतै, तऽ तखन जेबै। अहाँ सबके वीडियो बनाकऽ जरूर देखेबै, ओकर अपडेट जरूर देखेबै। बस अहाँ सब प्रार्थना करू कि जल्दीसँ जल्दी ठीक भऽ जाइ गोलगप्पा। आओर एकदम अभी हमसब हिम्मत बान्हिकऽ बैसल छी, कामो जरूरी हइ, कामो करऽ पड़तै आओर ओकर देखभालो जरूरी हइ। देखोभाल ओतऽ हमसब आदमी राखि देने छी अपन, आओर ओकर मम्मी पापा सेहो हइ ओतऽ, बाबा सेहो हइ, तऽ एकदम बढ़िआँसँ हेरचाह एकदम बढ़िआँ केयर होइ हइ। बस अहाँ सब दुआ करू, सब गोराके कहै छी एकदम। तऽ आब हम जाइ छी घरके काम कनि कऽ लिअ ला, अखन मम्मियो नहि हइ। कथी कहै छी गाइस, हमर दीदियोके मन खराब हइ तऽ मम्मी हमर दीदी ओतऽ गेल हमर दीदीके देखभाल करऽ लए। अभी समय एहन उल्टा चलि रहल हइ गाइस, ककरो ने ककरो किछो होबे करै हइ, किछो होइ हइ। सुनै छी तऽ बड्ड टेंशन होइत रहै, आइ सुनै छी ओकरा ई भऽ गेलै, काल्हि सुनै छी ओकरा ओ भऽ गेलै। चाहै छी भगवानके कहै छी ककरो किछो नहि होइ, ककरो एहन दुःख नहि होइ, लेकिन समय केहन चलि आयल छै ककरो ने ककरो किछो होबे करी। नया नया चीज सब देखैत रहै छी से बड्ड टेंशन होइत रहै, कथी करू। सब गोराके इएह कहब कि सब गोरा बचिकऽ रहब, हमहूँ सब बचिकऽ रहै छी। एक दोसरसँ मतलब एक दोसरके बचाकऽ रखियौ, अपन परिवारके सब चीजके केयरलेस नहि करी। छोट छोट चीज कहियो काल बड़का भऽ जाइत रहै, ताहि दुआरे कहै छी। जाइ छी हम कनि घरके काम निपटा दै छी, ताहिके बाद बौआ उठतै तऽ बौआके खिया पिया देबै। गाइस गाइस हमर छोनी बेटी उठि गेलै, दीवा हाँची हाँची कऽ दे, हाँची हाँची। हमरा तकै केना हमर बेटी उठि गेलै आओर आब एकरा भूख लागि गेलै, एकरा खाना बनि रहलै गाइस, एकर हलवा बनि रहल है, ड्राई फ्रूटके हलवा। देख सकै छी गाइस, ई एकर हलवा है जे सब दिन खाइ है ई। गाइस ई सुतल छलै तऽ हम नहाइयो लेलियै आओर एकर खानो बनि गेलै। आब एकरा खिया देबै, ताहिके बाद एकरो तैयार कऽ के जेबै हनुमान जीके मन्दिर। आइ शनि हइ तऽ दर्शनो भऽ जेतै आओर प्रार्थनो कऽ लेबै गोलगप्पाके लागि। अखन तऽ एकदम जरूरी हइ गोलगप्पाके लागि प्रार्थना केनाइ, ओकर स्वास्थ्य बढ़िआँ भऽ जाइ ताहिके लागि। तऽ एकरा खियाके हम जाइ छी। तऽ चलू अहूँ सबके बजरङ्गबली जीके दर्शन जरूर करेबै। गाइस हम एतनीटा छोट केशके केश बान्हि देने छी गाइस दीवाके, देखियौ केहन लगे, कते क्यूट लगे। देखियौ हाथी झूला झूलता है, बंदर उसको देख। तऽ साथी सब, हम बौआके लऽ कऽ संकट मोचन मन्दिर, जतऽ हर संकटके निवारण होइ है, बजरंगबली जीके संकट मोचन मन्दिर चलि आयल छी। आओर बहुते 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 रास हम प्रार्थना कयली, दुआ माँगली, गोलगप्पाके स्वास्थ्य बढ़िआँ भऽ जाइ, ओ जल्दीसँ ठीक भऽ जाइ ताहिके लेल। आओर ओतऽ गौ माता सेहो छलै, गौ माताके कहलियै, अपना मनमे जते लागल छलै सब कहलियै गाइस। ओके साथी सब, तऽ संकट मोचनमे बहुते दुआ माँगि कऽ गोलगप्पाके लागि आओर दर्शन कऽ कऽ हम बौआके लऽ कऽ घरे गेली। घरे गेली तऽ एकटा चीज देखली गाइस, टी वी पर प्रसारण होइ छलै ई हमरा सबके आत्मकथा, जे इंटरव्यू लिअ लए हमरा सबके किछु पत्रकार सब काठमाण्डूसँ आयल छलै आओर हमरा सबके आत्मकथा सब पूरा लऽ कऽ गेलै। पूरा सेटके पूरा टूर कऽ के हमरा सबके बारेमे सब चीज पता कऽ के, हमसब केना केना स्ट्रगल कऽ कऽ एतऽ तक आयल छी से सब चीज पता कऽ के गेलै। आओर गोलगप्पाके सेहो पुछलकै। आओर ई हमरा गोलगप्पाके कनिका क्लिप काटिके राखैके मन भेलै कि ओ केना एलै, केना गेलै। आओर अहाँ सब यूट्यूबपर सेहो सर्च कऽ सकै छी, हेरने कथा चैनलके नाम है हेरने कथा। ओहिमे काल्हि रिलीज भेलै, तऽ देखू अहाँ सब, सुनू। जनकपुर अनि आइ कतऽ रहै ई सब, हमरा एकरा सबसँ भेंट करऽ के यऽ। 2 दिन लागल हमरा खोजी में जनकपुर। मेरी में ये माँ जैसी है मेरी, मैं बहुत ज्यादा मानती हूँ इसको। मतलब जब से फोटो देखा, वीडियो देखो ना, तो बोले कहाँ है, काम करना है ना मैम, तो मैम के पास आई हम। मैथिली बाजू ने, मैथिली। मतलब ये एली तक मैम के कहलिए, हमरा काम चाहिए, हमरा काम दिया, हम काम करना चाहे छी। रुममा आएको थियो अनि भन्दै थियो। अनि मैले त्यसपछि अरुणसँग कुरा गरेँ, त्यसपछि 2-3 महिनापछि अनि गाइज, ई हमरा सबके आत्मकथा अखन रिलीज भेल छलै काल्हि हेरने कथा चैनलसँ। तऽ गोलगप्पाके जे देखलियै, अहाँ सब सुनलियै, मैं इनको माँ मानता हूँ। बहुते दुख लागैए गाइस। सब गोरा प्रार्थना करू गाइस, ओहिके सिवा अभी कुछो नहि कऽ सकै छी। अखन गोलगप्पा पटनामे शिफ्ट भेल अइ, विराटनगरसँ पटनामे शिफ्ट भेलै अस्पतालमे। बड़का बढ़िआँ अस्पताल हइ ओतऽ। डॉक्टर सब कहने हइ ठीक भऽ जेतै, कनि खर्चा लगतै, कनि टाइम लागतै, लेकिन ठीक भऽ जेतै। ओ सुनिकऽ बहुते खुशी लगलै, बहुते एकटा आस होइ ने आदमीके, आस जागि गेलै हमरा सब गोराके, ठीक भऽ जेतै। हम तऽ जाइ नहि सकै छी गाइस, हमरा एते जाइके मन करैए देखऽ लए। हम बच्चा, एको सालके बच्चा नहि हइ, हम ओते लम्बा रास्ता नहि लऽ जाइ सकै छी, नहि छोड़ि कऽ जाइ सकै छी। हम तऽ बीचमे पड़ि गेल छी गाइस, कथी कहू, बहुते मन अइ। हम फोनोमे बात कयलियै, लेकिन जेबै अरुण कहने, हम तोरा केनाहितो लऽ जेबौ, 2-3 दिन रुकि जो, 2-3 दिन अपन मनके कंट्रोल कर, हम तोरा लऽ जेबौ, चिन्ता नहि कर। हम जरूर जेबै, अहूँ सबके देखेबै, ठीक भऽ जेतै। गाइस, अहाँ सब एते दुआ केलियै, एते दुआ केलियै, आओर अहाँ सब आरो दुआ करू। एहिसँ तऽ दुए मतलब काम अबै हइ, हम बुझि गेल छी। पैसा कोनो बड़का भारी बात नहि हइ गाइस। दुनिआँमे पैसाके कोनो अथी नहि, सबसँ बड़का हइ दुआ, सबसँ बड़का प्रार्थना। अहाँ सब जे करै छी, हमरा बहुत खुशी लागैए। अहाँ सब एते प्रार्थना करै छी, एते दुःख व्यक्त करै छी गोलगप्पाके प्रति, एहने सब गोरा जब तक ठीक नहि होतै तब तक अहाँ सब सब गोरा प्रार्थना करू, भगवानसँ विनती करू कि ठीक भऽ जाय। हमहूँ सब एम्हर लागल छी, सब गोरा विनती करै छी, पूजा आजा सब चीज करै छी। आओर सुनली कि ठीक भऽ जेतै कहलकै डॉक्टर, तऽ बहुत खुशी लागलै। कैला कनबै? नहि कनबै, आब कनबे नहि करबै। कैला कनबै? ठीक भऽ जेतै, ठीक भऽ जेतै। आब पटनामे हइ, अखन पटनामे एडमिट हइ। आब जाँच ताँच भेलै, 1-2 दिनमे रिएक्शन केहन हइ पता चलि जेतै गाइस। आओर हम अहाँ सबके अपडेट जरूर कहबै। अहाँसभ सोचैत हेबै हम वीडियो बनबै छी या किछो ई हमरा गलत नहि सोचब साथी सब अहाँसभ अपने कमेन्ट करैत रहै छी अहाँ सबके जानऽके अधिकार हइ सब चीज जानऽके अधिकार ओ अहाँ सबके बीचके कलाकार हइ अपना सबके लोकल मैथिली कलाकार हइ ओकरा कथी होइ नहि होइ सब चीजके जानकारी होनाइ जरूरी हइ। हमरे सबके प्रार्थनासँ काम नहि चलतै, अहूँ सब प्रार्थना करबै से सब गोरा मिलके काम चलतै, काम होतै, ओकरा बढ़िआँ होतै। ताहि दुआरे हम वीडियो अपडेट सब चीज दै छी। अहाँ सब हमरा गलत मतलब नहि निकालब साथी सब। आओर हम अपन भावनाके कतेक कंट्रोल कऽ कऽ हम बजै छी अहाँ सबके सामने। हमरा तऽ ताहि दिनसँ कण्ठे नहि ठीक होइ हइ, हमरा टेंशनसँ गला पूरा बैसि गेल हइ, हमरा आवाज किछो नहि, काम साम सब ठप भऽ गेलै। हमसब किछो नहि करै छी, मुश्किलसँ कनी मनी कनी मनी, ओहो हम नहि जाइ छी। एक दिन गेल छलियै, नहि जाइ छी, हमरा जाइके मन नहि करै शूटिंग सेटपर। जाइ छी तऽ जाइ छी तऽ गोलगप्पा गोलगप्पा हल्ला करै छै, गोलगप्पा ई कतऽ हइ? ओ ओकरे घर छलै जे शूटिंग सेट अइ, हमरा सबके घर नहि छलै। गोलगप्पा कहै छलै कि मैम, ई हमर घर अइ, अहाँ सब मेहमान छियै, ई हमर घर हइ। तऽ ओहि घरके हर चीज ओकरे पता छलै। अभी कोनो चीजके लागि मन होइए हल्ला करिती, गोलगप्पा ई कतऽ हइ? गोलगप्पा तऽ सङ्गमे नहि हइ से हम हल्ला करबै। तऽ जाइके मन नहि करैए, हम नहि जाइ छी, हाथ जोड़ै छी, हम नहि जाइ छी। जाइ छी तऽ हमरा मन नहि ठीक, नहि नीक लगैए, तऽ जेबे नहि करै छी। आइ आत्मकथा देखली तऽ कतेक खुशी लागलै ओकरा देखि कऽ। कथी कहू, ठीक भऽ जेतै, ठीक भऽ जेतै, ठीक भऽ जेतै, बस इतने मैनिफेस्ट करै छी, ठीक भऽ जेतै, ठीक भऽ जेतै, भऽ जेतै ठीक। बस हिम्मत चाही, बस भऽ गेलै। अहाँ सब साथ छी, अहाँ सबके दुआ साथ अइ, प्रार्थना साथ अइ, तऽ सब ठीक भऽ जेतै गाइस। हम एकदम अहाँ सबपर पूरा विश्वास करै छी अहाँ सबके।